आइ हमरा सबेर से कलंगना घर निपै के या कियाकि पंडित जी के भोजन करबेबे। भोजन हमर माय रहे कबला कर देने कि हमरा बेटी के बकरी के अगर जोड़ा खसी होतै तो हम पूरा दिन उपास रह के तेकर बाद पंडित जी के भोजन करबेबे, भोजन करबेबे। ताहि दुआरे हम भोर से उपास छी, ओनाहिते बिना अन्न पानि के कहले सबेर से कलंगना घर नीप लै छी आ तब जाके पंडित जी के भोजन करबेबै। कियाकि हमर बकरी के राते में जोड़ा खस्सी भेलै हँ आ जब जोड़ा खस्सी भऽ गेलै तऽ जे हमर माय मानने से हम केना नहि पूरा करियै, केना नहि पूरा करियै। ई थोड़े ना है कि कुछ चढ़ौना मानि देलियै नहि जे चढ़ेबै तऽ केना होतै, कहूँ कोन ठीक हमरा खस्सी के कुछो भऽ जाय भऽ जाय। ताहि दुआरे धाँइ धाँइ कऽ कहले अंगना नीप लै छियै आ पंडित जी के भोजन करबा देबै तब ने जाकऽ हम खेबै, नहि तऽ पंडित जी के भोजन करबै लए बिना हम खा नहि सकै छी, खा नहि सकै छी। भूख हमरा से लगल है, एहन रौद है लगे है चक्कर खा कऽ अरा कऽ गिर जाब, अरा कऽ चक्कर खा कऽ अरा कऽ हम गिर जाब। देखै मर्दवा के केना सुतल, कोनो चिंता फिकिर है? हम ओना के कहलियै सबेर सकाल पंडित जी के बोला दिअ, हुनका भोजन करबा कऽ तब ने हम खाय पियब। आ से सुतल है के सुतल है अखन तक मर्दवा के देखबै छी, हम देखबै छी अखन तक। यै यै ये उठो ना, केहन है? हम तऽ परेशान छी, परेशान छी। पंडित जी के भोजन करबला ये बाद में सुतब अहाँ। कखनी आके कहली कि जाओ पंडित जी के बजै नहीं आब, लेकिन अहाँ सुनलियै हमर बात? आँय कथी ला भाई भाई तू केने छका? आँय हे भगवान, हे भगवान, तऽ गर्मी से हमरा मन है व्याकुल भेल आ यहाँ का बीच में जति कोई अच्छा दिन सुतल रात सुतल खाली सुतले सुतले रहै छी आ तैयो गर्मी से अहाँ के मन व्याकुल होइयो। अहाँ के साथ हमर बियाह हो गेल, किस्मते हमर फुटि गेल, किस्मते हमर फुटि गेल। केहन मर्दबा हमरा कपार में से लागल से नहीं जाए, केहन मर्दबा। ये उठू ना हैयै बाप रे, उठे उठे तू जे कहै छी सब चीज इंतजाम केन छी तू, केन छी इंतजाम केने छी? हम सब कुछ इंतजाम, अहाँ जाओ चुपचाप पंडित जी के बोलौने या, हम सब कुछ इंतजाम केने छी, बुझलियै ना? हमरा नहि कहब कर पड़त कियाकि हम भूखले छी भरि दिन, भरि दिन हम भूखल छी। ठीक है, एक रत्ती पानी नहि पीने छी, अहाँ चोट छिपा खेने छी, पर जाके पड़ रहल छी। अबै छी अबै छी अबै, एतऽ हम कोन सोहल छियै हम? आँय तोरा नहीं से हाँ तऽ कनिको परेशानी बुझ अबै छी हम। कौन हम कहलियै इंतजाम करबै, सब व्यवस्था करबै सामान तब बजेबै। हमरा करबै के छलै पंडित जी के भोजन, हम सब कुछ इंतजाम कऽ के रखने। अच्छा ठीक है ठीक है, अहाँ जाओ, हम अबै छी पंडित जी के बजेने। जाओ। केहन हमर कोरिया मर्दबा भऽ गेल से नहि जाय, से केहन कोरिया मर्दबा भऽ गेल बुझऽ तऽ हमरा नहि लगै है कहियो कि एहि मर्दबा बुते हमर फुलबाड़ी में कहियो फूल खिलत, कहियो फूल खिलत। कियाकि दिन सुतल राति सुतल खाली सुतले सुतल, कतबो शौक सिंगार कऽ कऽ चलि जियौ एक बेर जे घुमि कऽ हमरा तरफ तकतै एक बेर लगै हमर बगिया सुने सुन रहि जायत, सुने सुन रहि जायत हमर फुलबाड़ी, कहियो ओहिमे फूले नहि खिलतै, कहियो नहि फूल खिलेवला एहन मर्दबा पर। की करू हम, परेशान छी चारू बगलसँ अपने हम करम टूटि रहल छी हम। केहन मर्दा जरे बियाह भऽ गेल से नहि जाय, से केहन जरे बियाह भऽ गेल, ऐसा नीक नहि होइता से बढ़िआँ। मौगी सबके जे है हरे ने फुराइ है आँय आ पर दही कबला कऽ दै है का, बुझियौ बकरी जे जोड़ा खस्सी बियेतै ताहिमे कहलकै जे पंडित जी के भोजन करेबै। आँय इहो सब कबला होइ है का? सर्दी लगै है कबला कऽ दै है, बोखार लगै है कबला कऽ दै है। की कहै छी? दाय कते धूप है बाप रो दाय हैया गोर लागै छी। खुशी रह खुशी रह, भने तू चलि एला का, भने चलि एला। कहले कहाँ जाइ छु? कहाँ देबै गे, कहाँ जेबै गे? तोहर भौजाइ तऽ हमरा बुझी चलनी में जाय पानी भरा देने है। कथी भेल से? हरे ने फुरा है पर दही कबला कऽ दै है का। कहाँ दुन जे है कहलकै जे बकरी जोड़ा खस्सी बियेतै ताहिमे हम पंडित जी के जे बड़ खुशी के बात है, बकरी बियेले हत खुशी के बात है का? आइ गे सर्दियो होतै तऽ जे कबला कऽ देतै हैं, आ बोखार लगतै तऽ कबला कऽ देतै। एते खिसियाइ छु कथी ला? तो ओकरा पंडित जी के जा जे बजा लऽ जाइ छै का, बुझला? अच्छा माथा पची कऽ दै है तोहर भौजाइ, की कहै छै? अच्छा ठीक है, जा जा जो जगह जा तू चल जाता है। रौदा में से थकल मारे एला, अंगने जो अंगने जो। ठीक है जा। गे दाय भौजी फोन कऽ के कहले छलै कि से दाय सवेरे सकाल चलि आयब आ हमरा लेट भऽ गेलक हँ, बड लेट भऽ गेलक हँ। की करू, घरो परिवार देखे पड़ैया, सब देखे पड़ैया ना हमरा। पंडीजी ये जल्दी चलियौ ना, हमर बहू कखनी से आशा बाटी खोजैत होतै जे पंडीजी अब एतै तब एतै, आ यहाँ लेट लगा रहलियै हन का। ऐं ओना में तऽ आमो खराब हो जेतै का, गर्मी के दिन है, आन फुफुआ के जे आरो खराब हो जेतै। बस अहाँके जते बजे बगाड़तै आ तते हमरा रहतम नहि यौ। हैं 2 दिन पहिले ने कहबाक चाही यौ, कर्ज पर सवार भऽ से कऽ लेब अहाँके बात यौ। हैं है एना किया बजै छियै अहाँ यौ? बाजब नहि यौ। है चाहै छै तुरते कंठ पर सवार भऽ जाउ, कहलहुँ आ तुरत विदा भऽ जाय, पहिले पेट खाली करबै तब ने जेबै यौ। ओ तऽ धोछिया बहू हमर जे है बिना मतलब के कबला कऽ दै है। हैं जे ई होतै तब पंडीजी के भोजन करेबै, बुझियौ। आ पंडीजी जे यहाँ तैयारे नहि है जल्दी। यौ भेल झड़ा यौ? अहाँके मोने हम जायब यौ, हमरा हैत कुआस तब ने यौ, पूरा पेट खा लिया तब ने फेर जायब खायब खूब यौ। 3 घंटे हगू गाछिया बैस कऽ तहन ने खेबै, चूड़ा दही आम खेबै से खेबाक। भूख के मारे हमर बहू लारू बातू भऽ गेल होत, लारू बातू दुनिया भऽ जाय ओहिसँ हम नहि बुझै छी, लारू बातू भऽ जाय। यौ कथी खा लै छियै जे अहाँके नहि उतरैया झाड़ा? कथी खा लै छियै? कहीं खाइ छियै दही चूड़ा, ओहिपर से आम खाइ छियै। अखनो भेल कि नहि? हाँ आब भऽ गेल, कनी देर रुकि जाउ। भेल? हाँ चलू चलू। बाप रे बाप, आब कनी पेट खाली भऽ गेल। पानी है कि नहि? हाँ भऽ गेलै। पानी है? हाँ भऽ गेलै, कऽ लेलियै पंचू यौ। पंचू कऽ लेलियै? हाँ। बुझियौ बुझियौ पंडीजी मठैको लेलकै यौ, ना लोटा है ना डिब्बा है, तऽ कहाँ कऽ लेलियै? ई छछारी काटि लेलियै हँ। आहि रे बाप, छिया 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 छिया। बुझियौ बुझियौ यौ यौ सरकार, हाँ अहाँके तऽ पिलुआही पोखरि में जाकर नहा कऽ शुद्ध होय पड़त। हमसब एनाहिते करै छियै पंडीजी, फाँका मे गेलहुँ तऽ हम पानि खोजने फिरबै यौ। बुझियौ बुझियौ सरकार, बुझियौ अपने सब। हैं झाड़ा फिरकै तऽ पंछुआ नहि करतै आ कोइ फाँका मे एनाहिते कऽ लै छियै का। यौ केहन छी अहाँ, केहन छी? हैं चलू चलू पिलुआ पोखरि में अहाँके पंछुआ कऽ लेब। चलू चलू पोखरि देखा दै छी। बाप रे बाप, यौ केहन छी यौ? पंडीजी छी तऽ यहाँ पंडीजी का जगह रहबै ना। हैं उल्टा पुल्टा काज करबै। बाबू यौ चानन के बात की कहूँ, बाबू यौ टीका के बात की कहूँ, पूजा के 500, शादी के 2500, पूजा के 500, शादी के 2500, मुरन के 5000 फीस लै छी, कनिया ले साड़ी ब्लाउज फीस लै छी, कनिया ले साड़ी ब्लाउज पीस लै छी। जा रहल छी अभी जजमानी में, जजमानी में जा रहल छी बड़ी दूर, ढोराईपुर जा रहल छी अखन, कियाकि ढोराईपुर में हमरे गाम के बेटी बसै छै आ उएह फोन केलक, कहलक कि यौ पंडीजी अहाँके निमंत्रण दै छी। अब बेटी वाला बात छै, कन केना नहि जइयै? आँय अरे ओना तऽ बुझै छियै हमर क्षेत्र ओ नहि छै, आँय ओतऽ हमर जजमाने कोटा नहि छै, लेकिन बेटी वाला बात छै। कहलकै पंडीजी निमंत्रण दै छी, अहाँ भोजन कऽ कऽ चलि जाउ। तऽ जा रहल छी, जा रहल छी ओतऽ हम भोजन करब बढ़िआँ जकाँ आ तकर बाद ओतऽ चलि आयब। ये दाइ ये नीक केली जे अहाँ चलि एली, अब किछो किछो टहल टिकोरा करि देब अहाँ। ओनाहि तऽ देखै छी हम सहल छी, हमरा देहमे हुब्बा नहि बुझाइए। अहाँके तऽ ओना के कहने छली कि सबेर सकाल भोर भिनसर आयब तऽ अङ्गना घर नीप देब। देखै छियै अङ्गना निपलियै ओतबे दूरा कहलियै पंडीजी के बैठ कऽ केना के ओनामे खियेबै, तऽ कनिके दूर ठाँव दऽ देलियै यौ। की कहै छियै, घरो दुआर न देखे पड़े, एगो छड़ा के दूध पिए तऽ दोसर छड़ा काने लगै, आ एगो छड़ा के चुप करैए तऽ माल जाल भमियाए लगै। की कहै छियै बताओ, देखना जरूरी छै, घरो दुआर तऽ देखना जरूरी है। हाँ खैर कोई बात नहीं, कोई बात नहीं। आ देखियौ न देखियौ न अहाँके भैया अखनी गेलै पंडीजी के बोलबै ला, से अखन तक एलखुन? एक जुग भऽ गेलै कखनी कहाँ गेलै से अखन तक नहि एलखुन पंडीजी के लऽ कऽ। कहलियै सबेर सकाल पंडीजी के भोजन करबा कऽ हमहूँ खैतहुँ पीतहुँ आराम करितहुँ आ दुनू ननद भौजाइ सीरियल देखतहुँ। से अखन तक एलखिन। ठीके कहलियै। देखै छियै कनिया केहन है के केहन है आय। अच्छा, ये नहीं बुझे के हमर घर वाली भरि दिन के सहल या खिया पिया के हुनका फ्री भ जेतै त फेर अपनो खेतै आ से अखन तक ओनिए के ओनिए है के बुझियौ त एना में केना हम की करबै। एक नंबर के लापरवाह के भैया य जेनिए जाइत दाइ जेनिए जाइत जेहा काम से ओनिए सटि जात ओनिए सटि जात कोनो काम पर ध्यान हमरा नहीं। लगे कि चौक चौराहा पर ना पान तान खाए हे धुर जा उ ताश खेलऽ लगैया नशेबाज आब उ ताश के ओकरा नशा लागल य की करिए आब हम। लेकिन पंडित जी के जब तक हम भोजन नहीं करबेबै तब तक हम केना कुछ खा सकै छी। हां ठीक है त नहीं खेबै अहाँ पंडित जी के भोजन हमरा बुझाइया तब तक अहाँ के भैया कतौ खेलौलो में फंस गेल खेलौलो में फंस गेल आब की करिए हम। अच्छा चिंता नहीं करू भौजी आबते होते यही आब तो होते की एकरा कोनो भरोसा नहीं है कोनो भरोसा नहीं है एकरा पर हमरा कोनो कनको नहीं है भरोसा। एक काम कर छियै हमर नैहर में ना एगो पंडित जी छथुन। अच्छा हाँ हमर कथी कहे हमरा घर खानदान में जे भी कुछ होय पूजा पाठ तो वएह करबाबै छथुन त हुनके फोन करै छियै आ बोलाबै छियै कहबै हमरा आता शुभ काम में देरी कथी ला करै छी करू जल्दी से फोन। अब सही कहलियै जल्दी से फोन क के हुनका बोला क खुआ दै छियै तब हमहूँ खा के फ्री भ जा आ तब दुनू के बैठ के आराम से सीरियल देखब। कुछ ल लिया मामा हाथ में पै अच्छा ल लिया जल ल लिया ओ नमः हरि हरि नमः। यौ यौ पंडित जी की भेल यौ? यौ जजमान के छोड़ू न पहिले हमरा लंग चलू न। यहाँ फोन पर होय छै पूजा होय छै। बाप रे बाप अहाँ ने बुझै छै जते अथी छै से फोनो पर पूजा दोसर जगह करबऽ पड़ै छै। फोनो पर पूजा करबा हाँ। आय हैया इधर जा इधर जा ओ बुझियो नमः हरि हरि बुझियो नमः। यौ पंडित जी जोर से चलियौ ना हमर बौआ छी ने यौ पूजो करे ने जाय छियै जजमान के दोसर के एगो जजमान के यहाँ छोड़ रहल ये आ दोसर जजमान के पकड़ै छियै का अहे पकड़ला से पेट भरतै यौ ई सबके देखऽ पड़तै टोला पर। और हम छील दियन ना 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 दाइ छोड़ दा भगला भगला आरो लिया ना पंडित जी समय से कथी ला दा चुरा ला चुरा ला तखन से एलियो तखन से खाइते छियो चुरा दे दिए चुरा दे दिए भगला भगला कनि आरो ले लिया कनि आरो थोड़ा सा ना ना भगला। ये दाइ हमरा गांव के पंडित जी छथुन हमरा लग कुछ बुरा नहीं कहथिन आ नहीं सोचथिन बुझलिए ना। हां ठीक है ओने तो बेटी जाटी भेलिए हम है कि नहीं। हां दाइ ला पानी हम सोचनियो ने चलियो के तोरा होटल जेबो निमंत्रण में भोजन में चूड़ा आम खाबो की कहै छ की सोचनियो कहै ने छ चलियो लेकिन हमर घर वाला गेले पंडित जी के बजबै ला से अखन तक कहाँ एलखुन। आओ पंडित जी कहाँ एलखुन अखन तक आय। अरे तोरी के ई पंडित जी के देख रहल छियै गांव हम ई पंडित जी आबि के तो अथी के रहल छै। अहाँ कत समय लगा देलियै गे मौगी तू कोन पंडित के तू बजा के ल एली हन आय हाय पंडित जी हम जब पंडित जी के बजा भेला गेल छलियै त पंडित जी के बजावा गेल छलियै कि पंडित जी के पैदा करवावा गेल छलियै आय अते देर लोग पंडित जी के लकावे है आय गे बताइया आय पंडित जी 3 घंटा से झाड़ा फेंक चले गाछी में बैठ के आय तकरा झाड़ा उतरते तब न बजा के लेतियै हम त अहाँ के बर कहली फोन क का। हां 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 दाइ कथी के हल्ला कर रहल छ तू सब देख ना पंडित जी ई पंडित जी के बोलबा हमर घर वाला कखन कहाँ ने गेलखुन आ से ल के नहीं एलखिन हर खन हम हिनका फोन केलियन कि आबस भोजन कर लेथुन हमरा घरे किया कि चढ़ौना छलै हन कि जब तक हम पंडित जी के भोजन नहीं करबे उपास रह के तब तक हम भोजन नहीं करबे तै दुआरे किया कि राते में जोरा खस्सी हमर बकरी देलकै आ माय रहे मनता केने त केना ने भोजन करबबियै त हम भुखले ये मनता वाली त कथी ला तू दोसरा पंडित के बजा लेलही जब अहाँ ल के नहीं एबै त की करबै ओना भुखले रह जाब हम आया पूरा पूरा गांव हमर अहाँ बचलियै किया देख लेथुन पंडित जी एहि में गलती हमर ने ना पंडित जी सब अहाँ के एहि में गलती हिनकर छनि अखन त भाई पिटबै के है हमरा कथि के कथि के पिटब यौ हमरा कथि के पिटबै यहाँ यौ हमरा जजमान तो क्या लुए है ये भाई नहीं हमरा बजे लगते ये लो किया लिए हमर बच्चा किया बजे लगते ये लो पंडित जी पूरा जजमान हमर ये अरे रहे भले अगर तुम हमें लेकिन हमरा जत्ता बजे तत्ता हम जे फेर नहीं कहू बेसी बात है बेसी आ तुम कथि के पंडित जी क्या बेसी तुम हमरा बोल अहाँ जमे अभी बात यार पूरा पूरा हमर खरीदल पूरा आबि गेलियै यौ यौ अहाँ के मुलुक है लेकिन हमरा बजेलक हन हमरा गांव के बेटी रहैया गांव में दुनिया रहैया हम नहीं जानी सब रे तोरी के ए तोरी के की कर छियै है है जजमान अहाँ ठीक है ठीक है हाय केकरा घर फाड़ देबै केकरा हाय बेसी बात चल अहाँ के इलाका की बुझैया हाय हमरा इलाका में टपक के देखाउ अहाँ बुट्टे बुट्टी काटि देब अखन अहाँ के काटि देब यौ बुट्टी हमरा की बुझै छियै बात कर चोरा पटिया अथी से बुझै छियै यौ हमरा इलाका में के साफ देखेबै यौ ए काटि दे बुट्टी बुट्टी कऽ के हिनका सामने हाथ जोड़ै छी देख लियौ पंडित देख ले तू यहाँ देखी गमागी गलती कऽ के क्षमा मत मांगै छी क्षमा मांगै छी सबटा अहाँ कान भऽ रहल जात बात कहै सबटा अहाँ कान भऽ रहल है हजाम तजाम भाई के जो तो जात हमरा सट जा हमरा बाबू के जे है आय श्राद्ध पितर पक्ष आ कहल के जे बरखी सब यहाँ करे ने छथुन ना आयो लिए अगर तत्पर नहीं रहते तो दोसर पंडित के अहाँ आइ देखि नहीं एतै हां नहीं खोज सकै छियै रे नहीं ओकरा भरसा लोक रहतै करैया ओकरे भरसा लोक रहतै बैठल रहतै नहीं पैसा दे रहतै पंडित जी शांत हो जेथुन शांत हो जेथुन दोसर ओतऽ से मंगा लेबै हां हम हाथ धोइ छी हिनका यौ अहें पंडिताई करै छी कि हमहूँ करै छी कथी यौ अहाँ से बेसी करै छी यौ हमरा अहाँके ज्ञान नहि यऽ पर बाप से आदि अहाँके पुलिस में तो केस कऽ देबै हमरा अहाँ कऽ देबै ए ओ हम कोर्ट कचहरी हम अपने चुप ना। फरिया जाता फरिया लिया देखै फरिया लिया। देखै छी अहूँ के ताव कते ताकत यऽ अहाँके बात करिए बात करैया पंडित जी पंडित जी आब की करै जे भेलै से भेलै बात के आब गन करू हो जजमान अहाँ तऽ बात के अथी गन करू करू आँय अहाँके हम तखने कहने कि जल्दी चलू अहाँ झाड़ा फिरे में लेट कऽ देलियै तें दुआरे ने उपल थाया देलकै अहाँके अहाँ हमरा ससुरार के पंडित अब जे गलती सलती भेलै से माफ करथुन माफ करथुन दाई एहन बात नहीं है एहन कोनो बात नहीं देखी अब नहीं रहते तात पर पंडित जी सब तो की दोसर पंडित के बजा के नहीं काम करा सके है नहीं नहीं तऽ ई नाजायज बात भेलै अहाँ कहितियै फोन पर हम ही फोन क के जे बोललियै दाइ तोर नैहरा के हम पंडित छियौ अरे हम ससुरा के बुझलियै नहि बेटी दाटी छै आब कहै छै अच्छा, तऽ हम हम- जाइ छी तऽ गलती स्वीकार करियौ अपने अरे गलती तो हमर भेबे केलै हम कहाँ कहै छी नहीं हाँ। लेकिन एना नहीं पिनकबाक चाही हमरा पर पंडित जी क्षमा करू क्षमा ये करू हमरा कात गारि फाड़ि देबै फेर ना जे करब अहाँ आइ दिन के बाद नहीं हेतै हम कनिया के समझा दै छियै जे अपन जे है पुस्तानी पंडित जे छै ओहि इलाका में जे है दोसरा पंडित नहि आ सकै ठीक छै पंडित अहाँ जी। समझा देबै हाँ अहाँ शांत रहू आब जे जे हुनका हम दान दक्षिणा मे देलियनि ओ सबटा चीज अहाँके भेटत अहाँ घबराइ किया छी दाइ अब चलै छियै अगर अगिला बार से कोनो काज परोजन रहता तो अपना पंडित के खोजिह ठीक छै। हमरा नहीं बजैह एहिमे घसटै ले दान दक्षिणा में 1100 रुपया मात्र देलियै तेरा माफ कर आ कोई बात नहीं हो नहीं देत हक त कोनो बात नहीं नहीं, छलै नहीं। अरे बेटी गोर दादी लागै आ निके रहा निके रहा बढ़िया जकाँ रहिया पंडित जाइ जी छियै लेथुन बैठ। जाइ छी। दान दक्षिणा जे हिनका देलियै हन ना से हिनको दै छियन दीही दादी दीही चूड़ा दीही आम दीही आ पैसा जे है से दक्षिणा में दीही हां हिनकर इलाका है आय तोरा मालूम है क्या चाही कि लौआ हजाम के जे है इलाका खरीदल रहे है का ओहि इलाका में दोसर तेसर लोक नहीं घुस सकैया ले तू तू। नहिरा के पंडित के बोला लेलही 500 रुपया दै छियै ठीक छै ना 1100 दियौ 500 से नहि हैत भऽ गेलै कियाकि हुनको हमरा दै पड़लै हन ओ से हम नहि जानी हमर जे होइया से हम पूरा लेबै लेथुन पंडित जी की करबै रख जे जुड़लै हमरा से हिनका देलियनि अब गलती जल्दी क्षमा करथुन और जाथुन ठीक छै आइ दिन से नहि करब ना अच्छा नहीं ठीक नहीं छै। आब नहीं गलती करब हाँ। नहीं करबै हमहूँ हम गलती अपना बहू के समझा देबै ठीक छै जाथुन जाओ पंडित जी नमस्कार नमस्कार निके रहे निके एने गुरु पंडित आशीर्वाद दियौ आशीर्वाद दियौ निके रहे निके ठीक छै जाइ छी ठीक छै जाथुन। धर ई सब सामान ओरिया के धर ई सब उठा दू तहन धरै छी सामान तोड़ के घर में देखलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै आय यौ जखने एकटा पटरी पर दू गो ट्रेन जे दौड़ जेतै तऽ एक्सीडेंट होबे करतै ऐं तहिना देखियौ एकटा पंडित के हमर बहू बजा लेलकै एगो पंडित के हम बजा लेलियै आ दुनू में झगड़ा भऽ गेलै बीच में लेकिन एहन नहि करबाक चाही जे पंडित के अपने मानै छियै जिनका से पूजा पाठ करबाबै छी सुई श्राद्ध करबा रहल छी वएह पंडित के बजबियौ ई नहि कि दोसर तेसर बीच में आबि जाय कियाकि पंडित सब जे अपन अपन इलाका ओकरा सबके बान्हल रहै छै आ ओहिमे दोसर तेसर लोक जे घुसि जाइ है तऽ वएहमे झगड़ा फँसि जाइ है ताहि दुआरे हमर कनिया जे गलती केलखुन हन जे नैहराके पंडितके बजा लेलकै तेहन काज अपने सब नहि करब।